भए गेलै एहन कहाँ रे पहिले एहन हाँ। चेह केहन सफा रहै छै गे दाइ सब हमरा तऽ माथा हमरा खा जेतै छौड़ा जे छै से एते घोनै फेनै छै अन्न पानि त्यागि देलखिन कहै छै हम नहि खैबो आ केहन मौगी सब माछ वाली सब बियाह कऽ देली की जाने गेलियै उ धोछिया नेपाल वाली के बज्जर खसतै जेहन मौगी सब बियाह कऽ देलकै हमरा बेटा के जाहि दिनमे बियाह केलकै ताहि टाइममे कहाँ रहै मौगी के मोछ हमरा बुझाइ पड़ैया जे कतऽ ब्यूटी पार्लर होइ छै कतऽ रहै छै ताहिमे जाकऽ आ एकरा मोछ आर हटा कऽ हमरा बेटाके गल्लामे फाँस लगा देलकै धोछिया मौगी आ तब एबे जनमि गेलै हन आ सौंसे भरि मुँह लगै छै मर्दावा मुनसा नहाइत भरि मुँह मोछ अतऽ माय ये बाप रे बाप माय गे धोछिया तोरा कहलियो हन ने जे छै से नहि घरसँ निकालिहे कोनो मौगी आर जे छै एकदा छौड़ा विरोधसँ जे छै से अन्न पानि नहि खा रहल छै आ कोनो जे छै मौगी सब देख लेतै तऽ ओहो लाथी होइ छै माय हम जाइ छी बाजार जो नहि बाजार छौड़ा बे सुनली हन आ कि जे बे 3 बजे वाला गाड़ी छलै ओहि लऽ कऽ पकड़ि लेलकै ना भागि गेलै पंजाब। आब हम कोन उपाय करबै? तऽ हम की करियै? एहिमे हमर कसूर कथी छै? अहाँ सब एना हमरा गज्जन करै छियै। जब हमर बेटे ने एतऽ रहतै तऽ तोरा लऽ कऽ हम घूरा करबो। एहिसँ बढ़िआँ बापके कही जे माछ भरि मुँह हेतै, जे मर्दबाके माछ वाला हेतै तऽ भने तूहो रहिहे ओहि माछे वाले से बियाह कऽ लिहे, कहिया सएह कऽ देली। देखियौ ने, ई जलमे से छै तऽ हम की करियै? के झाँप ने गे, झाँप ने गे। लोक देखतै तऽ की कहतै जे मर्दबाके एते सबके तऽ माछ देखलियै रहए, लेकिन मौगीके मुँहमे माछ जनमलै हँ। ई की कैलही? मोच जनमि गेलै तऽ हम जानि बुझि कऽ कहलियै हमरा मुँहमे मोच जनमि जाय। जा बाबू, कने गेल करे तोहर बाप भीख मांगा, ओ जे छै से हगना हमरा गला में फांस लगा देलक। हमर घरवला कते चाहे रे, अहें भड़का देलियै। अखन पता यऽ कुछो नहि हमरा कहै रे, लेकिन अहाँ कहने हेबै केना उल्टा कहै छै सीधा। अखनी जे छै से हमर बहिन सब आयत, हमरा नैहराके आदमी आयत, सबटा हमर जे छै ननैद सब एतै, सब देख कऽ की कहतै? बियाहमे देखलकै रहए जे कते जे छै से सुन्दर कनिया छै, अखन जे तोहर मुँह देखतौ छुछुन्दर नहि तऽ की कहतै हमरा? माय ने सुनू ने, चलू ने, ब्यूटिशियन पार्लर छै ने, ओहिमे ई सब साफ करा लेबै। हँ, ओहि साफ करेलासँ जे छै से तोहर चलि जेतौ, ई सब नहि हेतै। इएह कऽ कऽ आब हम समझि गेलियै, वएह ब्यूटिशियन कथी कहाँ करा कऽ तोहर माय जे छै तब हमरा बेटाके फाँस लगा देलको जे बियाह कऽ कऽ जे फेर जाकऽ जे छै ओ मोछ निकलि एलहुँ हँ। माय देखियौ, ई एकरा हम कुछो करि सकै छियै? बस एगो इएह काम करि सकै छियै, साफ करवा लेबै आ फेर कुछ दिनमे तऽ एना करबै लए पड़तै। तू ई सब नहि भऽ सकै छै। चुपचाप बैग उठा आ नहि तऽ चुपचाप चलि जो बापके आ ओतऽ कहिए कि जे हमरा ओहि घरमे नहि गुजारा छै। आरामसँ तोरा बियाहके दोसर सएह कऽ देतऽ रही। नहि, बियाह शादी की गुड्डा गुड्डी के खेल छियै? हम एहि घर में नहि, ओहि घर में नहि, ओहि घर में करैत रहबै बियाह, खाली बियाह करबै। राखि देबो बिजली। खबरदार, तू चुपचाप चलि जइहे। जा हम आइयो अंगना ताबे तू चलि जइहे एतऽ से। नहि जेबै। नहि जेबही? कतऽ जेबै? तू नहि जेबही? तोरा पकड़ि कऽ राखि देबो, नहि जेबही। बाप रे, एकरा हमरा बुझाय पड़ै एकर खानदाने छै। अगे तोरा माइयो के छलो मोछ? नहि, हमर माय आरके ककरो नहि छै। सब पता छौ। तोरा माइयो एनाही होइत तऽ अपन साफ करबैत हेतौ तऽ नहि पता चलै छै। लेकिन हम जाइ छियै ओहि टोला, तब धोछिया के ओहि नेपाल वाली के आयो सरका देबै ककरो नीक से। कुछो नहि कहू, कोइ नहि जानै छै, ओहो नहि जानै छै ई बात। की बुझलियै? पहिले कह तऽ तोरा कहिया से मोछ होइ छौ से हमरा सही सही बता, सही सही बता, नहि तऽ आइए हम बाबा के बियाह आ माइये के सगा कर छौ। हमरा माय सही कहै सही छी। बता कि कहिया से एना छौ? बुद्धि ज्ञान वाला जर जवान भेलियै तब से। तब से तोरा मोछ छौ? हाँ। ई पहिले कह, तोरा जे छै से बहिन जे छौ ओ ओतऽ जे छै से डोका मे से ओ डोकापुर वाली के ओकरो छौ मोछ? नहि, ककरो नहि छै, हमरे टा छै। तोरा भौजाई के? ककरो नहि, हमरे टा छै। बाप रे बाप, हमरा तऽ किछु नहि फुराय दैया। कोन गारंटी छौ? चुपचाप जे छै से कही, एतऽ नहि मोछ आर हम कतौ नहि लऽ जेबो, सैलून उलून मे कतौ नहि। चुपचाप बाप के बोला आ बाप साथे चलि जइहे। आ नहि गेली तऽ राखि देबो चिकन से। हम नहि तऽ मारबो मुँह के जे छै से हम पूरा एकदम देबो अथी कऽ। नामो एकर जे छै की छियै, कलावती फलावती। हमरा तऽ जे छै से ई लीला बिहारी है। सुनो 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 सुनो। देखियौ, अगर रबारत कैला आबै छथिन? अरे रबार तऽ एहिमे तऽ की करतनि? किया रबारथिन? कोनो बात- जबरदस्ती हिनके छनि एगो चीज बहुत। कोन काम से जाइ छियै, साँझ भऽ गेलै, महिला भऽ कऽ तहन आ पीछा से ई रबारै छथिन हिनकर। ठीक हम हिनका भेला से रबार कहत देन ने किया? पहिले। हमर माथा आँय? खराब यऽ। माथा बुझलखिन खराब कि छै? नहि? माथा खराब छनि तऽ इलाज करा तहन हम बेटीके विवाह- राँची मे भर्ती भऽ जाउथ। फटर फटर हमरा पर बजै छै पैसा हमर उल्टे रखने छै तऽ हमरे रांची में भर्ती करबै छै पैसा रखने छियन तकर मतलब कि हमरा जाइत रहबै तऽ पीछा पीछा रबारत जथिन हमरा रबारत जथिन हे रे बा ई के एहन मुहक ई मुहक जोर पर चाहे छथिन पाइ के बचा दिए हम हिनका रबार लिए हन ने लोक हिनका थूक दे हन कि न दहन के हमरा हम हिनका रबार लिए हन ने हम सब से पैसा लै छी हमरा बेटी के बियाह है जकरा कपार पर बेटी रहै छै ओकर माथा जे छै से हरदम नाचिते रहै छै ओकरा नींद नहि होइ छै रहै छै बेटी के बियाह करथिन तऽ एतेक जे पाइ रखने छथिन से कथी लागत अथी घैला मे गारि गारि ई हमरा आइ से 2 महीना से कहि रहल है या 10 दिन या 5 दिन हमर पाइ किया नहि दै छै ए सुनो 10 दिन 5 दिन नहि कहलियनि कहलियनि महीना दिन मे पाइ देबनि हुनका कान मे सुनाइ नहि दै छनि अखन हिनकर माथा ठीक छनि ई तऽ अखन दए दिअ दितथिन अखन हमर बेटी जवान ये ई तऽ आँखि से देखै बेटी जवान छनि हम आँखि से देखै छियै तऽ बेटी के बियाह ठीक करथिन तब ने ई पाइ लेथिन कि अखन ई पाइ लऽ लेथिन से पहिले कहू बाप रे बाप ई तऽ जे छै स्टेट बैंक के जकाँ हमरा ई तुरते दे अगर हम पहिने से हिनका जकाँ पंजाब नेशनल बैंक जकाँ ई झाड़ पहिने से जे हिनका हम तगेदा नहि करबनि तऽ हमरा विवाह में दए देथिन एहन दाता दीनानाथ तऽ केहन केहन के नहि देखलियै हैं तऽ सोहन बाबू के तऽ देखबे नहि केलियै हैं जे तुरते टटका पाइ है देखलियै हन दाता दीनानाथ ई कतौ नहि देखलखिन बुझलखिन ना झगड़ा तगड़ा वाला गप छोड़ू झगड़ा नहीं हमर 4 दिन में पाइ दौ 4 दिन में नहीं देबन महीना दिन के डेट लेने छै हिनका जकाँ 75 टा बात नहीं हम बाजै छी ई रोज रोज खोजथिन तहन पैसा नहीं मिलतन बुझलखिन ककरो खून चूस लेथिन तहन लोग पैसा नहीं सपर्ती वाला गप नहीं करथिन बुझलखिन कथी सपर्ती हे 4 दिन नहीं देथिन हम पंचायती पैसा देबनि हिनका पर नहीं देबन हम बैठा के नहीं देथिन नहीं देबन त की करथिन भौ उखाड़ लेथिन की भौ नहीं उखाड़ लेथिन हुनकर गाछ वृक्ष सबटा काटि लेबनि बुझलखिन कि नहीं हम घर घर पर जाके अंगना में जाके हर जोत देबन तब की करथिन घारी बांस काट लेथिन ई पहलवान जनानी छथिन ई कथी पहलवान मर्दवा बुढ़वा छथिन हमरा संग एहन एहन जनानी छै ने पहलवानी करै छथिन एक बेर जे चढ़ के पैर से कूद देतै ने सबटा हिनका कच्चू निकलि जेतै टंगड़ी के तोड़ि देतै हिनका बुझलखिन ने छपाटि ले हमरा छपाटि लेथिन कनी मर्दवा छपाटि के देख लियौ हमरा दू चारि आदमी के कह दो खानदान जे औतो तोहर तैयो ने छपटल पार हमरा कह दो तहन मिनट में चुटकी सबटा ई जे छै गहना गुड़िया नथनी ठेक ठेक के जे लोक के बना के पहिरने छथिन सबटा के नोचबे देबनि हम हे नोचबे देबनि हे हे जरूरत पर हे जरूरत पड़तै तऽ बान्हि देबनि हिनका कराम मे के बुझलखिन हँ अच्छा देखैत रहतु हिनका हम झोटा पकड़ के लिरिया दै छियनि बाप रे आइ हम ये धोछिया तोरा लाज शरम नहि एको रत्ती भेलौ कहिया के दुश्मनी रहै जे हमरा बेटा के कपार में जे छै से ओहन साटि देलही मौगी साँस लिए साँस लिए भेल कथी की कथी भेल कथी भेलै मैया गे मैया जाहि टाइममे बियाह भेलै रहए ताहि टाइममे मौगीके मुँहमे जे छै से सौंसे माछे केसे ने जनमल रहै अखन मर्दावा रहै तऽ भरि मुँह जे छै से माछ जनमल छै मोछ जनमल छै हाँ बक झूठे बात सौंसे है यार में जनमल छै यार में सौंसे हन्ना छै की कहै छै आइ कनी लऽ चलू हमरा कोनो सैलून में कतौ बेटा रुजल में ओतऽ कनी जे छै मनी तऽ सब करै छै या हमरो रोकै करैत रहती एना करै छै उ तैना हेतै तऽ कथी मोछ कौ छौड़ी मौगी के भेलैया। बज्जर खसै हेन्ना के जे छै से जनमि गेलै हन एहिमे जनमि गेलै हन मर्दाबा नहि तऽ हेते हेते गो सौंसे गै माय सब हमरा तऽ नहि था उ सब आब अहाँ कहू जे केना रहतै हमर बेटा केना हमर बेटा ओहि टेंशन विरोधसँ बियाह करैत कला तऽ कहाँ रहै ई ओहि चिंता सब या 3 बजिया गाड़ी पकड़ि कऽ भागि गेलै हमर बेटा पंजाब भागि गेलै या हँ कहै छै जे रख आ ओहि मौगी लगन हम नहि हम नहि रह सकै छियौ जहिया ई मौगी चलि जेतौ घरसँ तभी हम रहबो नहि तऽ बेटासँ हाथ धो ले आब कहू जे आब हम- बेटे नहि तऽ पुतहु कतऽसँ नहि तऽ हम की करब ओहिमे से कहू तऽ बियाह करैत कला नहि ने रहऽ हाँ तै बखतमे नहि ने रहै ई पहिले कहू तऽ कोन गारंटी छै ओकरा जाकऽ छिला उला कऽ कऽ धो धा कऽ तकर बाद जे छै से हमरा बेटाके कपारमे अहाँ साटि देलियै नहि किछो नहि छलै पहिले बड़ी सुन्दर छलै आब पता नहि कथी केना करि कऽ निकलल आब कोनो रोग छै ओकरा देहमे कि कोनो समस्या छै जे लए जाकऽ देखेबै डॉक्टर लग बज्जर खसा देब हम किया चुपचाप ओकरा बापके फोन करियौ ओकर बाप लऽ कऽ अपन जैतै आ ओकरा हटबाओ नहि तऽ अपन दोसर सएह कऽ देतै नहि बाप तऽ रे बाप तेना रे बाप किया बाजै छियै ने अहाँ साउस छियै तऽ अहूँ कए सकै छियै ने लए जाकऽ देखबा दियौ ने नहि नहि कोनो समस्या शरीरमे होइ छै ने तऽ बाल आओर निकलै छै नहि कोनो समस्या जे रोग रहै जे रहै हमरा नहि मतलब हमर बेटा कहलकै जे ओकरा घरसँ भगा नहि जेतौ तऽ हम कहियो टपि नहि ताना सकै थोड़ी छी ने होइ छै काकी से कहू तऽ पहिले ककरो बेटीके आनलियै तऽ ओही ढङ्गसँ ने राखऽ पड़तै आ कोन समस्या छै हमहूँ जाकऽ अगर देखै नहि छियै अगर नहि अहाँ भगेबै तऽ झोटा पकड़ि कऽ हम पोटा निकालि देब हम जाइ छी कि अखन ओना नहि बुझलियै लगतौ ने, हम अहींके कहै लए लियौ कोनो चिल्लाइने से नहि होइ छै तऽ जाइ छियै पाँच आदमी के गाँव में बोला कऽ कहै लए तकर बाद अहाँके भंगठी करब हने सुनू भाभी हने सुनू की भेल यौ बाप रे बाप ललमुनिया के पुतोह के सुनै छियै जे मोच छै अहाँ सुनलियै हन आइ आइ कनिया हमरे कहलकै हमरा आइ कहलकै हमर कनिया ओकरो देखलकै अंजाद बादमे कि ओकरा अङ्गना आयल रहै कुछो लै लए हँ। तऽ आयल रहै तऽ देखलकै हमरा तऽ बुझाइए जे अहाँ सब जेना लगै छियै कि जे गामे घरमे नहि लागै छियै बुझलियै ने रहै छी तेना बुझाइ छै ओकरा पुतहुके आइएसँ मोछ छै भरि गाम हल्ला छै आ तैयो पुतहुके लोक जे जायत तऽ अन्ना के मुँह झाँपने रहत पुतोह के जे की जे नहि देखते अहू सबमे छै सौंसे एतौ छै मोछ मर्दावा जकाँ मोछ छै ओकरा तब ओकर छौड़ा तब नहि ओकर छौड़ा नहि रहै छै आ छौड़ा भागल फिरै छै आ ओहि कनियाके नहि गछै छै आ एहि सबसँ देखियौ कनियाके की गछतै नहि गछतै एहि सबसँ जे ककरो बच्चा रहतै पेटमे आ ओकरा जे लोक देखतै तऽ उएह छाही भऽ जेतै हेतै ने बुझलियै ने गाँव घरके संस्कार हिनकर छै बीमारी फैलबै ई छै कहू तऽ आँय? जाहि दिनमे कराबै रहै ओहि अगिला अगवाके नहि चाही ई सैनूलमे जाकऽ ब्यूटी पार्लर कोन कोन पार्लर आइ काल्हि लगबै छै मोछ कान छिला दै छै आ पाउडर ताउडर औंस दै छै कहू तऽ ई करना चाही अरे पाउडर औंस दै छै किछु कऽ दै छै आइ काल्हि ओ यदि अगर छेबे करै तऽ भगवानक देल छै नहि तऽ ओकरा एक सए रंग के क्रीम चलल छै क्रीम चला गया छौड़ा जे बने से ओहि पहिले- कनिया के अरे सुनू ने छौड़ा जे नहि देखऽ चाहै छै तऽ ओकरो दवाइ छै बुझलियै दुनियामे कोन चीजके इलाज नहि छै आँय अरे बीट छै दुनिया छै एकटा एक सए रंग पुतोह के है, छै एकटा आँय? पुतोह रहे। मुँहमे ओकरा लगा देतै ओकरा ए, अथी मुँह भऽ में लगा जेतै देतै अहाँ आँय? तऽ ओहि महिला के तब के जे महिले की पाट लै छै करतै? आँय? ओकरा ओकरा मुँह एकटा बेटा पुतोह रहै ओकरा नीक कतौ खोजि के निखा देतियै लाबि के आ की मोछ वाली कए देलकै तोरा अपने हमरा सुनलियै तऽ हमरा लागै तऽ दिमाग नहि मोछ काज वाली करै कऽ छै। देलकै तऽ मोछ वाली के आब सब आदमी मिल कऽ तऽ कहियो जे ओकरा गाम से भगेतै तब भगेतै के सएह ने हमरा तऽ भेल। दिमाग नहि बियाह काज जे करैया भऽ गेलै तऽ बाप, भागि सुनलियै जायत। तऽ हमरा तऽ नहि लागलै की जे भागत। बुझलियै कतबो किछु करबै तऽ ठीके छै से हँ, जब तऽ बाप एक बार रास्ता पेरा बाट घाट एक से गैर हमरा पढ़ल ये लोग सुनते की कहते नहि बियाह शादी करबै छै ककरो तऽ की बाते गैरे सुनते जिंदगी भरि छै कि नहि अंगनामे सपना सपना गे हाँ दीदी की भेलौ नहि तोहर बुढ़िया के हम की धारणा छै जे एहन हमरा गैर बात देलको से कह तऽ पहिले अरे बुढ़िया ओहि ना हमरा गजन करैत रहै छै आब तोरा तक पहुँच गेलौ ई बुढ़िया ना हमरा एक बहुते सौ गजन गारि हमरा करै छै देलकै जे तू एहन करा देली एहन करा देली हमर बेटा छोड़ि कऽ चलि गेलै ये की भेलौ ये तोरा कथी भेल छौ ओ बुढ़िया बुढ़िया सिखेलकै या बुझली बंजर तकर खसा बाद देबै। गेलौ या देखी आबि गेलियै आबि गेलियै तऽ देखियौ ने कहै छै चिकन मोगी चोरने देखियौ हिनकर करनी की घोघ तानै छै गे देखियौ एकर मुँह आँय ई कथी हमरा बेटा के फांस लगा कर रखि देलहुँ हन ए माय सब साँचे कहै छै गे बाबू आँय सब बड़ हम नंगटीनी बजने से कहते कि जे हाँ सास में गारि दै छै ने कह तऽ केना के भए गेलै एहन कहाँ रे पहिले हाँ। एहन केहन सफा रहे छौरी केना नहि हेतै हाँ? एनाही भेल हेतै आ कतऽ कहाँ जे छै से कोन साइलोर कोन बेटिनियर कथी कहाँ जा कऽ आ एकरा साफ कऽ के हमरा बेटा के फांस लगा लागै देलक छौ ए माय किया ना घिनबै छियै हम चुपचाप तू जे छै से लऽ कऽ आ बस एकरा लऽ कऽ जे छै बाप लग एकरा भेज दी एना होइ छौ गे कहली हमरा कहाँ कहियो कहने छली गे सब दिन से हमर मम्मी आर कर ककरो न कहलम तोर बियाह नहि सुनलियै सुनलियै ई धोचिया हमरा एको बेर नहि कहलकै की कहै छै जे मम्मी सब कहलकै नहि ककरो लग बाजै लए आइ कते बड़ा जे छै से घायल करै छै ए माय बाप रे बाप जे तब जे दीदी के कहलियै कहलियै आब ककरो न कहू बियाह हमर लगायब इज्जत तू की मान केना मर्यादा रहतै? के ई बेइज्जत करै ई छै। मुँह जे छै से कतौ देह दासा में रहै छै तऽ झाँपि पोति कऽ चलै छै लेकिन मुँह के अहाँ कतऽ झाँपबै केकरा लग अहाँ छुपेबै देखै छै गे पहिला छै ठीके कहै छी काकी हमरा पहिला था रहती तऽ हम एहिठिना बियाह शादी नहि करबे तऽ आब की कहू हमरा किछो नहि। केना करि कऽ हमर बियाह शादी भेलै हमरा ए किछो माय एकरा लऽ कऽ जाउ हम ने बाप रे हमरा टोला मोहल्ला के लोग जिया नहि देत हम कतऽ लए कऽ जेबै एकरा अहाँ अपना घर पर रखबै आ ओहिके बाद एकरा बाप के सुना नहीं देबै माये कते मुश्किल से ई बेचारी बियाह हमर कर देलकै कतौ शादी नहीं हे रे आब एना करै छियै तऽ हम लेकिन ई कतऽ कह रहबै? रहबी केकरा लग जब हमर बेटे घर छोड़ कऽ चलि गेलै हन तऽ ई रहतै केकरा लग एकरा दवाइ करबऽ पड़तै दवाइ करा दियौ ठीक भए जेतै बस अहाँके कहै छी एकरा दवाइ कराइयो जे करा कऽ जब ठीक भऽ जेतै ताहि दिना जे छै से अहाँ लऽ कऽ आयब नहि तऽ अखन लऽ कऽ चलि जायब तऽ हमर माय, बेटा कथी कुछो हम कऽ लेत बेमार छियै जे दवाइ से ठीक हेतै ई नहि कहियो ठीक हेतै मरबै तऽ संगमे जेतै चुपचाप जे छै से झेल ए, माय, नहि ओना करियै हे कुछो छै तऽ पुतहु छी ने अहाँके। बज्जर खसै कहै छै बेटे नहि तऽ पुतहु कतऽ से हमर बेटा घर से चलि गेल हम नहि सब जानै छलियै हमरा नहि रहै था गे तऽ तू हमरो तऽ कहबा कहती तऽ हम तोरा माय बाबू कहतियो दवाइ करबा देलके अगर पहिले तोरा कहतियो तऽ हमर बियाह केना होतियै हम कुमार रह जइतियै। एकरा लऽ कऽ जब तऽ अहाँके हम सबके इकट्ठा कर एतेक हम बेइज्जत करम जे कोई पान टोल में नहि गारि गारि देने आब हेतै। की करबै हम जे तऽ बर्दाश्त भए करै गेलै, जे छी। भाग में लिखल छलै से तऽ भए गेलै। सीधा लऽ कऽ चलि जाउ, नहि हेतै तऽ अहाँ अपना सैये से एकरा बियाह कऽ देबै, लऽ कऽ जाउ, सौतीन बना कऽ राखि ले। हे बहुत माय, हेतै। एहन बात कहै हम छियै, सही कहि रहल छी। एना किया कहै छियै? सही नहि लऽ कऽ छोड़ दियौ, छोड़ दियौ। जाउ। केना नहि लऽ कऽ जेबै? चुप कर जाउ, तुम बेइज्जत हे कऽ कऽ। My, हे my, हे my, एक तऽ हमर बियाह नहि रहै, कते झापि तक के बियाह भेलै। आब एना नहि गजन करू माय। की हेतै बेटा के, अहीं समझेबै तऽ समझल मानतै, अहाँके कहला मानतै। की करबै तऽ बाप कनि रे दबाइ बाप। तबाइ करा के एती नीक करा देबै भए तऽ अगर कोनो अहाँके डॉक्टर के बेटी हमहूँ के पूछि केकरा लेबै। छै जे डॉक्टर से इलाज कराइए कि एकरा मूड़न कराइए कि हम कराइए? अच्छा, हमहूँ सलाह लै लै छियै ने कोनो डॉक्टर माय, से। जो घर जो, घर जो। अगर अहाँके बेटी के हैत तऽ दिल पर की जो गुजरत? ने घर जो ने के, बाप रे बाप, जो घर। हे, चुपचाप कहि देलहुँ हँ ने जे ओकरा बाप के कहबे आबै लए, आ नहि तऽ हमरा जे छै से बाप रे गला में छुरी लागि गेल। हम खबर पुगबै छियै ओकर बाप के। हाँ। आ खबर पुगबै छियै, कोनो नीक डॉक्टर कतौ हमरा भाँज में हेतै? डॉक्टर ने कोनो बेमारी भेलै हन। कहलहुँ जे नीक कोनो जे छै ने से निनेबै ओकरा, जे केश उस नहि काटैत रहै छै तकरा निनेबै, हेतै तकरा मूड़न करा दै छी। मूड़न करा दै छियै? तऽ मूड़ने करेबै ने, ओते तऽ ओ केश छै, कतऽ हम लऽ कऽ जेबै कटबै लए? चुपचाप जा, ओकरा बाप के कहबै आबै लए। बाप अच्छा, रे हेतै, बाप, हेतै, दैबा हो बढ़िआँ से दैबा। मूड़न केहन।